मधुबनी सीतामढ़ी मुख्य मार्ग अर्थात स्टेट हाईवे 52 पर रफ्तारक कहर देखबाक लेल भेटल अछि। असल मे बेनीपट्टी थाना क्षेत्रक शिवनगर गामक लगीच एकटा दर्दनाक सड़क हादसा भेल अछि, जाहि मे एकटा बाइक सवार अधेड़ व्यक्तिक घटनास्थले पर मौत होबाक सूचना भेट रहल अछि, जखन कि ओहि व्यक्तिक पत्नी गंभीर रूप सँ घायल भेल अछि। घटनाक बाद आरोपी वाहन चालक मौका सँ फरार होबय मे सफल रहल। भेटल जानकारी अनुसार मृतक के पहिचान परसौनी गांव निवासी मोहम्मद सलाउद्दीन के रूप मे भेल अछि। बताओल जा रहल यऽ जे मोहम्मद सलाउद्दीन अपन पत्नी शहजादीक संग बाइक पर सवार भऽ कऽ पुपरी सँ वापस अपन गाम परसौनी लौट रहल छलाह। से जहिना हुनक बाइक शिवनगर गांव स्थित सरकारी अस्पताल आ आईटीआई कॉलेजक बीच मे पहुंचल कि एकटा अज्ञात तेज रफ्तार वाहन हुनक बाइक के जोरदार ठोकर मारि देलक। बताओल जा रहल यऽ जे ठोकर एतेक जबरदस्त छल कि सलाउद्दीनक मौत घटनास्थले पर भऽ गेल, जखन कि हुनक पत्नी शहजादी सड़क कात मे खसि कऽ गंभीर रूप सँ घायल भऽ गेली। घटनाक बाद सड़क पर चीख पुकार मचि गेल, लेकिन अन्हार आ तेज रफ्तारक फायदा उठा कऽ अज्ञात वाहन चालक वाहन सहित घटनास्थल सँ फरार होबय मे सफल रहल। घटनाक तुरंत बाद स्थानीय ग्रामीणक भीड़ घटनास्थल पर जमा भऽ गेल आ ग्रामीण बिना कोनो समय गवेने घटनाक सूचना बेनीपट्टी थाना पुलिस के देलनि। से सूचना भेटते बेनीपट्टी थाना पुलिस दल बल के संग मौका पर पहुंचल आ तत्काल एम्बुलेंसक सहायता सँ गंभीर रूप सँ घायल महिला के उपचारक लेल अनुमंडल अस्पताल बेनीपट्टी पठौलक, जतय महिलाक उपचार चलि रहल यऽ। स्थिति एखनो गंभीर बताओल जा रहल यऽ। ओतहि पुलिस मृतक मोहम्मद सलाउद्दीन के लाश के अपना कब्जा में लऽ कऽ कागजी प्रक्रिया पूरा कयलाक बाद पोस्टमार्टम के लेल सदर अस्पताल मधुबनी पठा देलक अछि। एम्हर एहि घटनाक सूचना जखने मोहम्मद सलाउद्दीन के पैतृक गाम परसौनी पहुंचल तऽ गाम में कन्ना रोहट मचि गेल। परिवारक सदस्य आ परिजन लोकनि के कानि कानि कऽ स्थिति खराब भेल अछि। एहि अचानक भेल हादसा सँ एक तरहे पूरा परिवार पर विपत्ति के पहाड़ टूटल अछि। गामक लोक एहि घटना सँ स्तब्ध छथि आ शोक संतप्त परिवार के ढांढस बढ़ेबा मे लागल छथि। एम्हर स्थानीय लोक सभक मांग छै जे घटनाक अंजाम देनिहार अज्ञात वाहन चालक के पहचान कऽ कऽ प्रशासन आवश्यक कार्रवाई करय। अपने लोकनि समदिया देख रहल छी। मुड़िए सब मुड़िए पर चढ़ा दिया। कथी भेल छै, केना भेलै, केना भेलै, केना भेलै, के छै? कोई पते नहीं चले छै। मुड़िए सब मुड़िए पर चढ़ा दिया। कथी भेल छै, केना भेलै, केना भेलै, केना भेलै, के छै? कोई पते नहीं चले छै।